नमस्कार, जानकी एफएम 106 मेगाहर्जक जानकी समाचार में अपने के स्वागत है। जय से सुनल जाओ समाचार। एखनुक मुख्य समाचार। कूटनीतिक राजधानी दुरुपयोग केने कहि हिरासत में रहल सभासद द्वय के धरौटी में रिहा करक विशेष अदालत के आदेश। वर्तमान सरकार के राष्ट्रीय सहमतिक स्वरूप देबाक प्रयास भ रहल माओवादी नेता भट्टराईक कहब। विभिन्न समूह द्वारा कयल गेल बंद आह्वानक कारणे देशभरिक जनजीवन प्रभावित। 11म राष्ट्रीय जनगणना आइ सँ देशभरि शुरू आ आईपीएल अंतर्गत अखन एकटा खेल भ रहल। कूटनीतिक राजधानी दुरुपयोग के अभियोग में हिरासत में रहल सभामुख द्वय मधेसी जनाधिकार फोरम के बीपी यादव आ नेपाली जनता दल के गायत्री शाह के विशेष अदालत धरौटी में रिहा करक आदेश देलक अछि। दोसर बेर हिरासत में लेल गेल दुनू गोटे के विशेष अदालत आइ जनही 15 लाख रुपया धरौटी लऽ कऽ रिहा करक आदेश देलक अछि। अख्तियार दुरुपयोग अनुसंधान आयोग दुनू गोटे विरूद्ध कूटनीतिक राजधानी दुरुपयोग कयने ठहर करैत 15 वर्ष कैद आ भ्रष्टाचार कयने रकम के जरिमाना के मांग करैत विशेष अदालत में मुद्दा दायर कयने छल। माओवादी भीतर के आंतरिक विवादक कारणे जिला विकास समिति धनसाक स्थानीय विकास अधिकारी सूर्यकांत झा के दुर्व्यवहार सह पड़ल छैन। जीविसा स्थित राजनैतिक षड्यंत्र सँ अपन नाम हटाओल गेल आरोप लगबैत माओवादी नेता असरफी भिनवार बोर्ड के बैसार चलि रहल समय में स्थानीय विकास अधिकारी झा ऊपर हाथपात कयने बुझबा में आयल अछि। स्थानीय विकास अधिकारी अपन काज बिसरि कऽ माओवादी के राजनीति कऽ रहल छथि, राजनीति बंद करू कहैत हाथपात कयने भिनवार बतौलनि अछि। जिला विकास संयंत्रक आधिकारिक प्रतिनिधि रहला के बादो स्थानीय विकास अधिकारी झा षड्यंत्र पूर्वक अपन नाम नहि रखने भिनवार आरोप लगौलनि अछि। हुनका मिथिला ब्यूरो प्रमुख विश्वनाथ शाह आधिकारिक प्रतिनिधि बनौने भिनवार दावा कयलनि अछि। एम्हर स्थानीय विकास अधिकारी झा अपना ऊपर कोनो प्रकारक हाथपात नहि भेल बतौलनि अछि। झा के अनुसार जबरदस्ती माइन्यूट छीनऽ के प्रयास कयला के बाद सुरक्षाकर्मी के सहयोग सँ भिनवार के बाहर निकालल गेल छल। माओवादी एहि सँ पहिने अजय पासवान के पार्टीक आधिकारिक प्रतिनिधि चयन कयला के कारणे भिनवार के बैसार में सहभागी नहि कराओल गेल स्थानीय विकास अधिकारी झा जानकारी देलनि अछि। आदिवासी जनजाति आंदोलन राष्ट्रीय मोर्चा प्रधानमंत्री संग मात्र वार्ता करक अडान लेने अछि। आदिवासी जनजाति महासंघ सहितक आदिवासी जनजाति संबद्ध जातीय मोर्चा सब सम्मिलित आदिवासी जनजाति आंदोलन राष्ट्रीय मोर्चा के आइ बैसल बैसार में प्रधानमंत्री सहित प्रमुख दल आ संविधान सभा के सेहो प्रतिनिधि रहल अधिकार संपन्न वार्ता टोली संग मात्र वार्ता में बैसक निर्णय कयलक अछि। शांति मंत्री संग वार्ता कऽ कऽ किछु नहि हैत कहि जनजाति महासंघक अध्यक्ष राजकुमार लेखी कहलनि, हम कार्यकारी प्रमुख के उपस्थिति में मात्र वार्ता करब। वार्ता आ आंदोलन संग संगे लऽ जायब कहैत आदिवासी जनजाति आंदोलन राष्ट्रीय मोर्चा और आंदोलनक कार्यक्रम सब सेहो सार्वजनिक कयलक अछि। जाहि अनुसार काल्हि सँ देशभरि स्थानीय निकाय में गेल रकम सार्वजनिक लेखा जोखा करक, जनगणना कार्यक्रम प्रभावित करक, 10 गते प्रमुख दलक केन्द्रीय कार्यालय में धरना देबक, 11 गते संविधान सभा भवन आगा धरना तथा जन प्रदर्शन करक रहल अछि। जन प्रदर्शन के कार्यक्रम जेठ 14 गते धरि जारी रहत। मोर्चा परसू और आंदोलनक कार्यक्रम सब सार्वजनिक करक सेहो बताओल गेल अछि। मोर्चा आदिवासी जनजाति के अधिकार सुनिश्चित भेल संविधान के एकीकृत मस्यौदा सार्वजनिक सहितक 12 सूत्रीय मांग रखैत दबावमूलक आंदोलन करैत आयल अछि। प्रधानमंत्री झलनाथ खनाल जेठ 14 गते से पहिने ही समायोजन में जायवाला माओवादी लड़ाकू के संख्या सहितक सेना समायोजन तथा पुनर्स्थापना संबंधी प्रारूप आओत बतौलनि अछि। शांति संविधानक लेल रिपोर्टर्स क्लब ज्ञापन पत्र बुझाबक क्रम में प्रधानमंत्री झलनाथ खनाल जेठ 14 से पहिने ही लड़ाकू समायोजन के मोडालिटी, मापदंड, पुनर्स्थापनाक विधि आ समायोजन होवला लड़ाकू के संख्या सहितक प्रारूप आओत बतौलनि अछि। दल सब बीच विमर्श चलि रहल आ किछु दिन भीतरे में सहमति भ जायत प्रधानमंत्री खनाल बतौलनि अछि। ओ संविधान सभाक समयावधि बढ़ाबक दिन सँ पहिने ही ठोस सहमति हैत दावा कयलनि अछि। दल सबके मतभिन्नता के कम कर, संविधान के मसौदा तैयार कर, जनता के बीच जाय के जनता में विमर्श कराबक, सुझाव संकलन कऽ एकीकृत मसौदा तैयार करक आ ओहि के संविधान सभा सँ पारित करक आवश्यक समय के आधार में संविधान सभा के समयावधि बढ़ाओल जायत सेहो स्पष्ट कयलनि अछि। शांति आ संविधानक मांग करैत जनजागरण अभियान अंतर्गत संयुक्त लोकतांत्रिक मधेसी मोर्चा आगामी 5 गते जनकपुर में आमसभा कर रहल अछि। संघीयता लाओ, देश बचाओ, शांति आ संविधान चाही, अधूरा नहीं पूरा चाही मूल नारा के संग मोर्चा मधेसक विभिन्न जिला सब में आमसभा करैत आयल अछि। शांति आ संविधानक मार्ग में सत्ता लिप्सा आ गोप्य गठबंधन के कारण बाधक बनल शक्ति सभक विरुद्ध मोर्चा आमसभा के आयोजन कर रहल मोर्चा जनौलक अछि। तहिना मधेस आंदोलन द्वारा संपूर्ण मधेसक जनताक अभिव्यक्ति अनुसार लोकतांत्रिक गणतंत्र नेपालक संघीय संविधान के लेल आमसभा भ रहल मोर्चा से आबद्ध तमलोपा सद्भावना पार्टी आ मधेसी जनअधिकार फोरम लोकतांत्रिक धनुषा द्वारा संयुक्त रूपे जारी विज्ञप्ति में उल्लेख अछि। दिन के 1 बजे जनकपुरक तिरुतिया गाछी में आयोजन कयल गेल एहि आमसभा के तमलोपाक अध्यक्ष मोहन ठाकुर, सद्भावनाक अध्यक्ष राजेंद्र महतो आ फोरम लोकतांत्रिक के अध्यक्ष विजय कुमार गछेदार सहितक केंद्रीय नेता द्वारा संबोधन करबाक कार्यक्रम रहल मोर्चा जनौलक अछि। एकीकृत नेकपा माओवादीक उपाध्यक्ष डाक्टर बाबूराम भट्टराई झलनाथ खनाल नेतृत्वक वर्तमान सरकार के राष्ट्रीय सहमतिक स्वरूप देवक प्रयास भ रहल बतौलनि अछि। विराटनगर विमानस्थल में संचारकर्मी संग बातचीत करैत उपाध्यक्ष भट्टराई प्रतिपक्षी नेपाली कांग्रेस आ मधेसवादी दल के सेहो सहभागी कराकऽ यह सरकार के राष्ट्रीय स्वरूप देवक लेल बतौलनि अछि। दल सब बीच सहमति नहि भेल तऽ शांति प्रक्रिया आ संविधान लेखन कार्य निष्कर्ष में नहि पहुंचत कहैत नेता भट्टराई सरकार बाहर रहल दल सबके सरकार में आबऽ आग्रह कयलनि अछि। जेठ 14 गते से पहिनहि नयाँ संविधानक प्रारूप सार्वजनिक करक सहित के मांग करैत अलग अलग समूह आह्वान कने नेपाल बंदक कारणे राजधानी सहित देशभरिक जनजीवन में आंशिक प्रभाव पड़ल अछि। बंदक कारणे यातायात, शिक्षण संस्था, बाजार, दोकान तथा कल कारखाना सब सेहो प्रभावित भेल अछि। बंदक प्रभाव धनुषा, सर्लाही, महोत्तरी, सुनसरी, सिरहा, सप्तरी सहित अन्य जिला सब में सेहो देखल गेल अछि। आदिवासी जनजाति, मधेस तथा दलित गणतांत्रिक गठबंधन आई एक दिनक नेपाल बंदक आह्वान कयने अछि। एम्हर क्षेत्रीय समाज आह्वान कयने बंदक कारणे चितवन, धादिङ तथा दोलखा जिला के जनजीवन सेहो प्रभावित बनल अछि। बेर बेर नाराबाजी आ तोड़फोड़ में उतरल दलित जनजाति पार्टीक सभासद विश्वेंद्र पासवान आइ सेहो संवैधानिक समिति आ व्यवस्थापिका संसदक बैसार में नाराबाजी कयलनि अछि। सिंहदरबार में आइ भोरे बैसल संवैधानिक समितिक बैसार के निर्णय सुनाबक समय में सभापति नीलाम्बर आचार्यक हाथ से सभासद पासवान निर्णय पुस्तिका लऽ कऽ फारक प्रयास कयने छलथि। पासवानक एहन क्रियाकलाप प्रति आचार्य द्वारा मार्शल लगावक आदेश देला के बाद सभासद पासवान अपना के शांतिवादी कही अपने लगौने कपड़ा फाड़ने छलथि। प्रधानमंत्री झलनाथ खनाल, माओवादी अध्यक्ष पुष्पकमल दाहाल, कांग्रेस संसदीय दलक नेता रामचंद्र पौडेल, एमाले नेता माधव कुमार नेपाल सहितक शीर्ष नेता सभक उपस्थित बैसार के एजेंडा विवाद समाधान उपसमितिक समय थप तथा राज्य पुनर्संरचना समितिक बाँकी रहल काज सभक विषय में विमर्श करबाक छल। प्रक्रिया पूरा कऽ अस्थायी करक एक सूत्रीय मांग राखि लंबा समय से आंदोलनरत अस्थायी शिक्षक सब आइ प्रमुख 3 दलक मुख्यालय आगू धरना देलक अछि। अपन मांगक विषय में सुनवाई नहि कयने कहैत शिक्षक सब माओवादी कोटेश्वर, कांग्रेसक सानेपा आ एमालेक बल्खू स्थित मुख्यालय आगू धरना देलक अछि। प्रक्रिया पूरा कऽ अस्थायी करक मांग करैत देश भरि सँ राजधानी आयल शिक्षक सब एहि पहिने शिक्षा मंत्रालय में धरना दऽ चुकल अछि। धनुषाक चिसापानी रेंज पोस्ट में कार्यरत रेंजर शंभू बराइली ऊपर कयल गेल सांघातिक आक्रमण के भर्त्सना करैत दोषी ऊपर अविलंब कार्रवाई करक मांग करैत विभिन्न निजामती कर्मचारी संगठन सब जिला प्रशासन कार्यालय धनुषा में ज्ञापन पत्र बुझौलक अछि। नेपाल निजामती कर्मचारी संगठन, नेपाल निजामती कर्मचारी यूनियन, नेपाल राष्ट्रीय कर्मचारी संगठन सहितक कर्मचारी संगठन सब बराइली ऊपर सांघातिक आक्रमण कयनिहार व्यक्ति के कार्रवाई करक मांग करैत संयुक्त ज्ञापन पत्र बुझौलक अछि। विगत 25 गते काठ चोरी निकासी नियंत्रण करबाक उद्देश्य से गश्ती कर रहल समय में रात करीब 1:15 बजे सामुदायिक वन उपभोक्ता समिति गोदार दुआक अध्यक्ष विश्वनाथ प्रसाद कर्माचार्य सहितक व्यक्ति सब बराइली ऊपर आक्रमण कयने ज्ञापन पत्र में उल्लेख अछि। एकीकृत नेकपा माओवादी आइसँ देशभरि एक संगै जनपरिचालन अभियान शुरू कयलक अछि। आइसँ शुरू भेल अभियान जेठ 10 गते सम्पन्न हैत पार्टी स्रोत बतौने अछि। माओवादी राष्ट्रिय स्वाधीनता के रक्षा करग, संघीय लोकतांत्रिक गणतंत्र संस्थागत करग, प्रति क्रांतिकारी षड्यंत्र रोक सहितक के सीमा अतिक्रमण रोक आ अतिक्रमित भूमि फिर्ता कर दबाव देबाक उद्देश्य सँ अभियान शुरू कयल गेल बताओल गेल अछि। अभियान के क्रम में प्रचार प्रसार, प्रचार, पंपलेटिंग, विमर्श, अंतर्क्रिया सहितक के कार्यक्रम संचालन कयल जेतैक सचिव पोस्ट बहादुर बोगटी जनतब देलनि अछि। एहिसँ पहिने बैसल माओवादी के केंद्रीय समिति के बैसार सँ अभियान अंतर्गत राजधानी सहित जनकपुर, पोखरा, नेपालगंज, धनगढ़ी आ विराटनगर सहितक मुख्य शहर सब में आमसभा करबाक निर्णय कयने छल। अभियान के अंतिम दिन जेठ 10 गते जनकपुरक सभा के अध्यक्ष पुष्पकमल दाहाल प्रचंड, धनगढ़ी सभा के उपाध्यक्ष डॉक्टर बाबूराम भट्टराई तथा पोखरा में होवला सभा के महासचिव राम बहादुर थापा बादल के संबोधन करऽ के कार्यक्रम रहल छैन। राष्ट्रिय जनगणना 2068 सूचीकरण करबाक अभियान आइसँ देशभरि शुरू भेल अछि। जनगणना के लेल देशभरि 8000 सुपरिवेक्षक सबके खटाओल गेल अछि। सुपरिवेक्षक सब जेठ 18 गते धरि में प्रत्येक घर परिवार के संख्या तथा महिला आ पुरुष के संख्याक तथ्यांक संकलन करत। नेपालक 11 राष्ट्रीय जनगणना के रूप में होवला जनगणना के दोसर चरण अषाढ़ 3 गते से 13 गते धरि चलत बुझ में आयल अछि। सुपरिवेक्षक प्रत्येक घर में पहुंच कर घरक गार्जियन, पुरुष, महिला तथा तेसर लिंगी की रहल ओकर सबके सेहो तथ्यांक संकलन करत। जनगणना के लेल 50टा प्रश्न पत्र तैयार कयल गेल अछि। 11 राष्ट्रीय जनगणना के लेल क्यों नहीं छूटू क्यों नहीं दोहराउ अक्सर अपन वास स्थाने से अपन विवरण लिखाउ नारा रहल अछि। विभाग के तथ्यांक अनुसार देशभरि 33,64,139 घरक संख्या रहल अछि। नेपाल में पहिल बेर 1968 में जनगणना शुरू भेल छल। एकर बाद में 10 वर्ष में जनगणना लैत आयल अछि। एहि बेर 2,80,43,000 से बेसी जनसंख्या हेबाक अनुमान कयल गेल अछि। एहिमे महिला के जनसंख्या पुरुष के संख्या से 90,000 कम हेबाक संभावना रहल अछि। भारतीय कांग्रेस अध्यक्ष सोनिया गांधी तमिलनाडु में पैघ चुनावी जीत दर्ज प्राप्त कयनिहार अनान्द्रमुक के नेता जयललिता के फोन क के जीत के बधाई देली अछि। समाचार स्रोतक अनुसार कांग्रेस अध्यक्ष गांधी जयललिता के चाय पर आमंत्रित सेहो कयली अछि। जयललिता आइ राज्यपाल से भेंट क सरकार बनावक दावा सेहो पेश क देली अछि। एम्हर तृणमूल कांग्रेसक नेता ममता बनर्जी अपन सहयोगी दल कांग्रेस से हुनकर नेतृत्व में पश्चिम बंगाल में बनवला नव सरकार में शामिल होबय लेल अपील कयली अछि। कांग्रेस अखन पश्चिम बंगाल सरकार में शामिल होबक निर्णय नहि कयने अछि, मुदा कांग्रेस राज्य सरकार में सहभागी हेतैक बुझबा में आयल अछि। ममता बनर्जी कहली अछि जे ओ जल्दीए दिल्ली पहुंच क प्रधानमंत्री मनमोहन सिंह आ कांग्रेस अध्यक्ष सोनिया गांधी से भेंट क शपथ ग्रहण समारोह में सहभागी होबक निमंत्रण देते। भारतीय किसान यूनियन के अध्यक्ष महेंद्र सिंह टिकैत के आई भोर भारतक मुजफ्फरनगर में देहांत भेल छनि। 76 वर्षीय टिकैत बीतल किछु महीना से आंत कैंसर से पीड़ित छलथि। हुनक अंतिम संस्कार पैतृक गाम में काल्हि कयल जायत भारतीय समाचार स्रोत जनौलक अछि। इंडियन प्रीमियर लीग 2020 क्रिकेट अंतर्गत के अखन भ रहल पहिल खेल में दिल्ली डेयर डेविल्स पहिने टॉस जीतकर क्षेत्र रक्षण करक निर्णय कयला के बाद बल्लेबाजी कर उतरल किंग्स 11 पंजाब 20 ओवर में 6 विकेट के क्षति में 170 रनक चुनौती प्रस्तुत कयलक अछि। प्रत्युत्तर में दिल्ली डेयर डेविल्स समाचार तैयार कर धरि में 8.3 ओवर में 1 विकेटक नुकसान में 56 रन बनाकर खेल रहल अछि। तहिना आजुक दोसर खेल कोची टस्कर्स केरला आ राजस्थान रॉयल्स बीच नेपाली समय अनुसार 8:15 बजे से शुरू होयत। आब जनकपुरक तापक्रम। अखन जनकपुरक तापक्रम 34.8 डिग्री सेल्सियस रहल अछि। अंत में पुनः एक बेर मुख्य समाचार। कूटनीतिक राजधानी दुरुपयोग कहने कई हिरासत में रहल सभासद द्वय के धरौटी में रिहा करक विशेष अदालत के आदेश। वर्तमान सरकार के राष्ट्रीय सहमतिक स्वरूप देवक प्रयास भ रहल माओवादी नेता भट्टराईक कहब। विभिन्न समूह द्वारा कयल गेल बंद आह्वानक कारणे देशभरिक जनजीवन प्रभावित। 11 राष्ट्रीय जनगणना आइ सँ देशभरि शुरू आ आईपीएल अंतर्गत अखन एकटा खेल भ रहल। एखनुक समाचार एतहि समाप्त होइत अछि। पुनः 7:30 बजे साझा समाचार लऽ कऽ उपस्थित हैब। नमस्कार। रसगर सुनू आ चहटगर सुनू रसगर। रसगर सुनू आ चहटगर सुनू, पल पल के खबर घर बैसल सुनू। ई जानकी एफ.एम. अहीं सबके छै, मन माफिक अपन बात एहि सँ सुनू। मन माफिक अपन बात एहि सँ सुनू। मन माफिक अपन बात एहि सँ सुनू। अपन रेडियो अपन तर्ज, जानकी एफएम 106 मेगाहर्ट्ज।